भरि दिन तबाह रहै छियै। एहि गाम ओहि गाम सब हमरे खोजै छै। अरे कोनो काम पड़ै छै तऽ चल मुखिया जी लग, किछो होइ छै समस्या चल मुखिया जी लग। भरि दिना से हम तबाह भए गेल छियै। एहि गाम ओहि गाम कतऽ कतऽ जाय पड़ै छै। कते धुइयाँ होइ छै ने। ए कनिया देखै नहि छौ, सूर से सूरी जकाँ काम करैत रहै छौ। देखै तऽ गाय केना करना छै, टांग देने छै लैद मे, टांग देना छै। अब दाना छै तऽ की करबै, हटो ना, ई गाय लैधे पर टांग देने छै। तऽ सूर से काम करै छै, एको रति एना ओना चारू दिसन देखै नहि छौ, ध्यान नहि दै छौ। हाँ ध्यान हम ईटा छै ने ध्यान दै वाला। भरि दिना राज काज करी, धान काटि के या घास काटि के या सब जाके। कने पानि आनो ने कने। आ हाँ तऽ पानि आनि दै छियै, गेलै कोनो सब पानि दे तऽ ही गाय हटो बिना। इहो तोताराम छै ने, नहि समझै बुझाइ छै कि एना कहूँ लोक बजलै। लोगो अङ्गनामे पुतोहु छै ने, एना बजै छै ककरो अङ्गनामे किछो? ई तऽ हमरा पे के टिराइस के एहन के बजै छै ने, गप छोड़ि दै छै। कथी बाजै छै हमरा दिअ चलि आयल हे ले दे पानि। अखनिये जेना बूढ़ भए गेल छै, अखनिये जेना बाप रे लड़े नहि सकै छै, एक लोटा पानि टा लए कऽ नहि पीतै। पानि दए देलह तऽ की भेलै? तऽ हम इएह खातिर छै ने घर से बाहर धरि राज काज करबै, तब जे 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 मांगते से से देना पुरबै हम। तोरा कथी ला आनना छह तऽ आँय? हमरा आने से भी नौकरी करे लए हटोखिन। तऽ अंगना घर के काम दे देखबै के देखतै? एक रति पानि आनै लए कहलियै, केहन गप कहलकै, कहलकै ओहो नहि से अपना से लायब। हे भगवान, केहन जुग चलि आयल कह। कथी भेला हो? आ चे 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 करै छ? रे कतऽ गेल रही रे? आँय पार्टनर आर संग घूमै लए गेलियै गाम पर, गुल्ली गुल्ली खेलै छलियै। तोरा तऽ वएह भरि दिन रहै छौ करने। अंगना घरमे की होइ छै एको रत्ती देखभाल करै छी? आँय, आ एकटा तऽ एहन के बजै छौ ने, टिरैस के गपे छोड़ि दे। ए बूढ़ भए गेला लेकिन टेंशन कपार पर लेने छ, केस उजर भए गेलै। छोड़े ने दुनिया के मोह माया। अखन आयल यौ की करैत रहो कनिया? देखली आँय, सूर से हे दुआरि बाहरैत रहो आ ओना लादिमे गाय टांग दए कऽ कुट्टी खाइ छलै। लादि अखन नहि भागि जेतियै? आँय, नुकसान हेतियौ कि नहि? आ की हेतै, दोसर बना लेतियै। तऽ दोसर मे रे पैसा नहि लागै छै रे? अरे पैसा ओना फ्रीए मे तोरा- पैसा के के पूछे छै? हमर कनिया जे करे छलै ने बाबू, नीके करे छलै। और सास तू तऽ कनिया के कपार हे हे बुढ़वा, हे देह हिले छै आ लाठी कते मजबूत चलले छै। एक रति से पानि मांगलियो अखे, हाँ एहन गप करके कहलको अपना से नहि लए लए के पिय। ये कथी बात छै बुढ़वा? आय जखन तखनी हमरे दाय बात रहे छै। बुढ़वा नहि छै, बाबू छै, बाबू। हाँ, बाबू छै, त हम बाबू से अलगे रहबै। देखी बड़ा नहि हमरा एको अलग रति कए लिअ। इज्जत छै हमर अंगना में एको रति देखै छी? तोहर बड़ इज्जत इज्जत, बाप रे बाप, एकरा इज्जत ने कोई करे छै जाना। ए कनी काल चुप भए जाओ ने। ये चुप ना रहबै हम। ओते राज का सटा करे छै, आबै छै कोनो से हमरे दिशा हमरे देखी पर ने, लागै छै। देखी ने ओतऽ। ए! तोरे आगू में धुनि केना बजै छै। हमरा समझै छियै एको रति? ट्रेनिंग देने छै अपना कनिया के जोर से बजेले, तऽ हम की देला? देखे छियै ने केना करै छै। अब एहने मन सन कान रखलो ना तऽ तोरो एहने दुख देतौ ने तब बुझिए। दुख केना होइ छै। हम अपने से केलिए कि तू क्या देने रही हन कनिया चिकन चिकन नहीं है। की होइ छै? की होइ छै हमरा? नीक कनिया, नीक कनिया नहि करी। नीक कनिया अपन हमर बाप के समझा ने तऽ हम घर छोड़ि कऽ चलि जाइत रहबै। ने गो बाप, तू भागबी तब तो हम फांसी रे लटक आब जेबो। ओ कहाँ तोरे खोता राम रे। खोता हेतै खोता कतऽ? बड़ सुरता छै। हाँ, रहतै की ने भेलै तऽ गो भैया, कथी लए हल्ला करै छै तोर आरके गो? तो फिर कतऽ उल्टा गेल रे? लेने रे छौड़ा। गेल रहियै कनि ओने छौड़ा सब संगे घुमै लए। हैं रे ई दूटा तऽ हमर घर में कोनो वैल्यूए ने राखने छै रे बोरे। भैया भौजी बड़ केना वैल्यू वैल्यू छै। देतै? पैसे जाओ। ए हे। सुनू ने, कथी लए मुँह कान टेढ़ कए कऽ भागै छियै? हम आबै छी, अहाँके धरै छी हम। एकटा के देखियौ ने सूट आ बूट देखियौ ने। अरे अहीं जे सिया हर देलियै भाषा या? खा खा बकरी खा आचा। नहि नहि, अहीं सिया देलियै? अहाँके अहीं बाप सिया सिया देलियै। देलक? रे हमरा कनिया के बाप के नाम न लेबै छोड़ा, न तऽ बुझ जाई बाप बात 2 मिनट में खराब रे, हो बाप के इज्जत तोहर भेटै बाप छै के से तो कोनो नाम बात नहि लेतो छै। आ ओकर बाप के नाम नहि लेतो। हाँ। नहीं, हमर बहुरिया कुछो करते तऽ ठीके काल्हि हाँ, से ठीके धान काटै लए छै। जेबै। कहियो भए के संग संग धान काटत से हम कह हमरा देब। पुता नहि हैत, हमरा पानिओ टा नहि नहि लए के हेतै जायब। नहि, नहि। बाप बेटा मिल के बैठा लेत अंगना में भनसा करते हम ही जेबै काटै। ये अहाँ भात काटि के लए लेब आ चलि जायब, ई हमरो छोड़ा- अपने से काटि के खा ई लेब। छोड़ा तऽ कॉलेजिया प्रोफेसर छै तऽ धान के नहि। मुँह के लगे तराक से बेटा कथी बारू लए अगाड़ी भए के जन्मलही तोहाँ तऽ? तोरे तोरे हमरा जकाँ तोरे पिंगोर के टाई घुमते। पेंट टाई बेल्ट लगबे रे। हाँ, रे टाई बेल्ट अखन तोहर लगबै से लए। काम करे को तार मेर बुढ़वा के लाठी के ओकर ना चन्ना। माथा माथा लाठी नहि जाइ छै। उ अखन ओना छोट तऽ छै, बौ नहि छै बुझै एकरा। छै। ता दै छियै हम भात क्या खाय। नहि। भात हम सब चीज बाजार नहि खसा देलियै फेर कथी ले ओहिना रखने। बाजार नहि खसे भात में के धान फेट के बुढ़वा तोरा नहि खियलको हमर बौरिया तऽ कहना रहिए। सर दुओ हे हे दुओटा से कहै छी एकरा काम करै लए, एकरा की छै? बियाह भेल छै, धिया पुता छै। आँय? अखन से जे प्रैक्टिस करते टांग हाथ चलते तब ने बहुओ के पालते। पैरालाइटिस मारना छै, हम हे जा। प्रैक्टिस करबै। अपना से प्रैक्टिस कर ली है हाँ। बहु के पालना छी ने से। ऐ, ऐ, देखै ऐ। छी, देखै छी केहन के पालना छी से। ले ने टांग हाथ तोड़ि देबै। तोरो मन तेल हे छोरा हे, एक के चटकन में पेटे देखै छी खराब केना कए देबौ। केना बजै छौ गऽ। हमहूँ जाइ छी, हमर कनि आबै छी ये कते क्या क्या करै छियै। जाइ छियौ बाबू। जो न तू तो ओकरे अथी में छी जो। जो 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 मोगी के आचरा तर में नुका रही है, जो न। छोरा बात बजै छी तऽ कनि होश हवा से बात कर होश बाबू के लाठी दुनू लगा। प्राणी के छोड़ा मन लाठी। चढ़ले। तू बजबी रे, तू बजबी जोर से रे। हे रे अरे ए। हैं? दुओटा लऽ के देखबी अखन। सबटा जमीन हमरा नाम से तोहर बाबू लिख दिया, बुझले? देखै छी लाठी, एक लाठी बाबू रे खिए देबो। लबर लबर के लिए हमरा। देखै छी, तोरा रे तोरा बड भीड़ छौ से कह दै छी। ओकरा एको कट्ठा नहि दिए तू, सबटा जमीन हमरा नाम से लिख देतौ। हौर बा, तू दुनू दुनू प्राणी के मन अपने लत भए जेतै, बुझली गऽ? देखा देबै ने ओकरा, हम हाँ। ओकर बाप छी, तोरा था हाँ। छै ओकरा देखा देबै ने हम। ले ठीक छै, हम आबै एकटा छियौ घुमि कऽ। पैसा नहि देबै रे। एकोटा नहि दिए तो कहीं भनसा तनसा बने तो हम रहबो तऽ हमरा कहते बर्तन माज न, हम जाइ छियौ ओने माथा घुमै लए। तो कहियो खाना बनाबऽ जल्दी। ले जो तो जो जो रे कोना गेली तोता राम रे? रे कहे कनिया के खाना बनबै लए रे, भूख लागि गेल छै। आय रे तोता राम रे, पेट में जे जाली तर जे छौ बिला हुकुर हुकुर करै छौ तऽ फेर तोते राम कनिया के आशा छौ। लाठी भोंकै छै कहलहुँ छौड़ा के कए देतौ भात मुर्गा। रे अखन तोहर बियाह शादी भेल छौ, तोरा कहबो तोरा कनिया के बाली कर घरवाली कर के ओकरा कहबै। जे मर जो नहीं करतो, हम दोनों प्राणी ऐसा अलग भए गेलियो। बाबू ई छोरा छै ने, ई कहियो ने सुधरतै। ई हमरा कपार में कतऽ से बता गेल रे, नहि बतायल रे। ओ भगवान कह, ई दुओ बेटा तऽ हमरा कपार खा जाइ छै। नहि आब छोटका की कहबै, छोटका तऽ नहि अखन बुझै छै ओते, आ इहो बड़का जे छै ने ओहो तेहने छै। की करबै हम, नहि करबै, कुछ नहि समझ आबै छै केना कैसम के चलतै दिन, नहि चलतै। ओ भगवान हो।